नहीं ये अबै छी ओतऽ नहि करू। हाँ, तुरन्ते आबि गेली। हाँ, बाप रे बाप। ये काकी। हाँ। ये सुनू ना। नहीं ये हमरा घरे ये आदमी सब आयल। ये काकी, सुनू ना। गई दैया का कहते दोसरे काल कहब ना जे समुधी आयल है, कनिया सब खाइ ला देलकै कि नहीं। जरूरी बात बतिया के। काल्हि खुमा, काल्हि खुमा हमरा जरूरी है जाय कहते। ये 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 कोई नहीं छी, ये मेहमान रुस जते बार रुसन में हमर मेजमान है। बाप रे बाप, तेना ने हमर माँ के कते इज्जत करे। हाँ हाँ, भेल भेल भेल, भऽ गेलै, भऽ गेलै। चलू, आराम से पहले बैठ के खा लू, ताहिके बाद में बातचीत करब। भेल भेल। कहली मेजमान। हाँ। समधिनी कतऽ गेल? गेल एकटा काम से, अभी है। बड़ी चलो, पहले खान के पहले खाना खा लिए। अच्छा, ठीक है, चल। या। ये सुनू ना, कथी कहै छी? कथी? कथी कहै छलियै? गई my गौ, हमरा फुर्सत नहीं है। मैं अब अथी समधी आयल है हमरा घरे। ये काम है, रुको ना। कोन काम है? कहली गा। देखी तो ये देखो, बंठी बट गाड़ पर हमर अथी समधिया घर में आयल है यहाँ। तो सुन ले ना, कथी जात कथी बजतै? कथी? कहली गा, कथी है? देखी तो अब जो कहलिए कहलिए। ये राइसे देब खाइला देलकै कि नहीं देब? कथी धर फड़ा लेके बे, बात न सुनल के बा। ए, खाए ला दियो ना बाबू, बैसल है। रुकू ना, आबै छी। बाबू। हाँ। और घर के समाचार सब कहू। सब ठीक है। ठीक है कहले ना? समधिनी अभी तक ला नहीं एले। अबते होते मायता। ला बाबू, ला खा। जा, दालि भात मात्र है। नहीं, कोनो बात मेजमान। माय के कहने छलियै भोरे तऽ नहि आनि देलकै तरकारी। तो हमरो कहती ना माई, गेली कोनो काम से गेल होती ओनी, कविता ती कविता नहीं। ए, दऽ देलियै खाइ ला? अच्छे ले। गय दैया जरा, केहन आदमी छै गय? आइ छुच्छे दालि भात देलियै, ओकर तरकारी कथी तऽ कथी भऽ जेता? कह दै छी, बेसी हमर दिमाग नहि खराब करू। अहाँ पहिने तरकारी आनि कऽ देलियै? तरकारी ले लिअ तरकारी। भोरे अहाँके कहने छलियै, आनि देलियै सब तऽ बजै छी। ध्यान पर से बिसरि गेलियै, बिसरि गेलियै। तोरा यकीन केहन हौ? आइ चारि गो तिलौरी तोड़ि दिथी तऽ नहि होइतै? रहू के आँय? चाही ने घर में बर्तन। केना तिलौरी नहीं है? तिलौरी नहीं है यार? काकी घरे सया नहीं तऽ कथी भेलौ? धोछिया ही कहीं के। हे, हमरा जे बेसी गार पड़ली तऽ लोल चीर लोले चीर देबा। सौती। हाँ। ये चुप न, कते बजने छै, लड़ने हवा दुनू। हमे बाजै छी? चुप, यहाँ खाओ ना तोड़ तोड़ के उ नहीं चुप खाइ। चुप चुप। हम छलियै रसीली के कहने जे भंटा कोबी आ कथी कहै परोड़ सब चीज लऽ कऽ अबै जे तरुआ तरबै, कहीं हेतै छौरी तोड़ि कऽ रख रे। अहाँ ताबत खा गे बेटी रसीली। समधिनी, छोड़ू ना, भऽ गेलै ने, अपने घर के बात है ना। नहीं नहीं, केहन बात बजै छी समझी? आँय, इज्जत वाला बात है। तरुआ बखरुआ तर नहीं होता, यहाँ चिंता नहीं करू। गे बेटी, ये भी ते होता है। गे बाबा। कैला के डिरिया छियै? आइया। आइ। तरुआ जे कहने छलुआ तोड़ि दिया से तरने छै, दही ना समझी के। हाँ, तू तऽ हमरा बड़का बड़का हजारी देने छले से तरुआ तोड़ के राखि दै छियौ। चुप चुप, शांत रह, बेसी नहीं बात छै। ये कैले ते हल्ला करै छै? एकटा प्याजो काटि के दही ना। ए, कहने छलियै भोरे भोरे बुढ़िया के आनि दे प्याज, आनि देलकै नहि बड़का बड़का। गे लोल कते चलबै छै गाय? आँय। बाजू नहि बेसी। कथी समझी? बजतै? हाँ। ओते झगड़ा नहीं करू। हाँ। घर में मिर्चाई या एगो मिर्चाई ला। मिर्चा है बेटी घर में? हम की जान गेली, हम भनसा करी। की ना। जा ना, देखो हाँ ना। के तेहन दालि भात बनेने है से घटाइ नहि आ पेटी घरे आयल छी, नहि खेबै तऽ केना हेतै? मन मारि के तऽ खाही पड़तै। गे बेटी, जो ना कचरी मुरही वाली घरे कुछ आनि दिया है, दूगो तरुए। जो ना, जो है तो तोरा सबके आ गाड़ी से कुछो नहीं होई कर आ मेहमान थे। तो तू कहाँ आनि देलही? तू कहाँ ढौआ देलही? तो हमरा की पता? घर के गार्जियन तू छी ना। तो घर के गार्जियन छै तऽ हमरा 17 गो टेंशन है कपार पर। हाँ, हमरा कहने रहते ना। तो तोरा केना कहियो? तोरा ने बुझल छलौआ? कथी बुझल छलै हमरा? कथी ने छलौआ बुझल तोरा? आय, एक किलो आलू आनि देते, आलू के चटनियो तऽ कथी? हाँ, हमर ससुर आइले ना, ताहि दुआरे न होई है। हाँ, तोहर ससुर ने हमर समझी नहीं है। ना हो। आय, बात बस समझी, यहाँ खाओ ना गेल वाला तरुआ। तरुआ लो तो ये मरकी वाला छै को काल्हे कहने रे अपना को। बेटी के बैठलिए, 4 घंटा में आतू। तऽ 4 घंटा में आबि तऽ जतै। बाप रे बा, आइए बड़े सज धज के बैठल छियै, की बात? से बात नहीं है दीदी, नहिरा गेल छली के? ए बजैने छलै हमर भतीजा के ना मूड़न छलै तही में गेल छै। आय त मारे होबे भोज भात खैने। हां खा के एलियै। हां ये भौजी ये। घरे कथी कहै छी अहाँ घरे तरुआ हब? तरुआ? हाँ। आई आई के रही तरुआ तर के हट साइड रखने घर में? कथी भेल कहू ना? ये हमरा घरे मेहमान आयल है, ओकरे दालि भात मानते देने खाइ ला। ए से बात यै, ताहि दुआरे यहाँ के मतार कहै छल हमरा घरे समधि आयल है, समधि आयल है, हमर बातो नहीं सुनलक आ पटसानी भागि गेल। ये देखबै एकर मतार ना एक नंबर के मकठी है, ओहने करते करते ना भगा देते ओ ओकरा सब। हे नहीं देलिए तो ओहन बात नहीं बजू त कह दै छी। हमरा से कखन मंगलिए से? हाँ बता, अहाँ अपना घरे से दा दिए। ए बाप रे, चट सानी मुंह जे बना ले। जाओ जाओ ना, निकलू ना एजा से, जाओ ना, मस्त आसान के दियो ना खैते। हाँ। अपना खाए ला तब जुड़बे नहीं करी। ओइ समधी के कथी खिएती? वह तो भगा देती ओहने बहाना मार कर। ये छाड़ा कौन घुसरा भ गेल समधी? या स्थिर स्थिर खा। है कते काले घर ने ढुकि गेलै, मिरचाई लाबऽ गेलै, कोई ओही दिना रही एक पौआ मिरचाई आनि देने। कोन दिना? हाँ? कोन दिना? परसू खुना। हाँ खा। फॉलो करे हाथ धरे। परसू एखन अनने रहियै की? समझी नी। हाँ। अहाँ सब एहने मिरचाई खाइ छियै? खाउ ना समधी, बाप रे बड़ चिकन है, बड करू बड करू बड करू। हाँ खा। जेना बुझाइ मिरचाई के की की जाने नहीं आब। कथी कहबै? लड़ता तते देलका देलका नहीं बन। अच्छा की आज नहीं लऽ लेली गा? डांट के भगा देलकी भगवा। है समझिनिया। हाँ। छोड़ि दू ना, भऽ गेलै। ओ माय यै, हमर बाबू जिंदगी में कुछ नहीं आंख देखने नहीं। गो त तोरा कथी छलौ? बाप जिंदगी में कुछ बजर की खाना बात है कि छलौ? नहीं? तू गो आलुआ माइन कतो भुजिया कऽ दी। देख मंगाई घर में खल्लर घुस गेल है। तोरे पेट न हुआ खन न अपना खत खत गाल फुलैने छे। बाप जिंदगी में उ नहीं है कर कुटुम सगा में बेइज्जती करबै छे। बाबू खाइ है। बाबू खाइ है त खाइ है, एक रति भुजियो नै भेलै कतौ से लाइ। हां भीख मंगा खानदान के आदमी। कथी खाउ? यहन खेनाइ हम बाप जिंदगी में नहीं देखले छियै। नहीं खाइ के या हमरा। देखली जमे जे नहीं कराबे दुनू प्राणी। ए दुनू प्राणी। हम दुनू प्राणी के तू सब। यमुना तय बुलबुल ए चुप ना। बुलि कऽ ए चुप ना, कते बजले छी? की बुझाइया अहाँ के? आय खने ओकरा घर जाइ छियै, खने ओकरा घर प्याज लाबला पठेने अबै छियै। कथी है? हम कहने छ कथी कहने छलियै? अहाँ के घर में कथू ले जुड़ैया? ए मेजबान ए, जब बुझलिएगा कि एलै ग तब जब नहीं खिबै के औकात छेल त पहिले ते कहि दैतियै बाबू हमरा नहीं खिबल हेतै, हम चलि जैती घरे। कैला रुपया के घरे एगो प्याजो ने जुड़े अहाँ के घर में। आ कहली मिरचाई त मिरचाई देखियो मिरचाई रौपा मिरचाई के देखै छियै, मिरचाई के त देह में जाने नहीं, जेना बुझाइ पोलियो मारि देने है। कथी है? कहने छलियै या एगो पियाउजे ककरो बाड़ी से उखाड़ि लियै। अहाँ जे कहितियै कि समझी नहीं कुछ तरकारी सब्जी चाहे भुजिया रहै छै, हम तो ओनाहिते खा लेतियै चुपेचाप। से चाहे नूने तेल दैतियै अहाँ रोटी जरा खाइ लिअ तऽ ओहो खा लेतियै। कथी आन बिरान के घर है? रोटियो ना आटा में जुड़े है त कथी त है, चुप। नूना रोटी अरे देबो। बोरे के बोरा गहूम मिल पधाइल है, पिसवाला जतो साइ तब ना। तो चुप रह भाई, एते समझाउ जे बात नहीं बुझै। अयन खाइ छियै त खाइते खाने बीचे में आबि के झगड़ा करे, चुपचाप रहि त पूरा भात खा लेती ना। समझी है राति रहू, अहाँ के राति ने माछ भात खिया दे। हमरा नहीं खाइ के या। बाबू वो बात अहाँ दिमाग में से हटाइए दियौ। हम जे कुछ कहलियै त सीधे भगलियै, बातो नहीं सुनलकैया। आ जे नहीं मानब अबही ने घरे तकरा ओहने बुद्धू बना दे भगा दे भूखले। हां पूरा कथी चुपुयै? आ हे बाबू ओतने नहीं, हमरा घरे ना एक दिन आयल रहे तरकारी मांग, मेहमान रहे घर में आयल, आ बेसन के तरकारी कह के उ महाराजी रहे से अंडा खिया देलकै। केहन आदमी छै, केहन आदमी? हम के जान गेलियै धोखा से मिस्टेक कर। सब तोरा वजह से भेलौ। आ तोरा वजह से नहीं भेलौ। ए हम अहाँ के अगाड़ी में हाथ जोड़ै छी आ माफी सेहो मांगै छी। कैला? थरिया पटक देली ताहि दुआरे। कोनो बात हे नहीं। जा, कथी कोनो बात नहीं। खाइत खान में जे अगाड़ी में जे एना झगड़ा करबै त अन्न घोटेतै नहीं घोटेतै, अन्न दारू उगलेबे करतै। ताहि दुआरे हम छिपा पटक देली, ओहिके लागि माफ कर देब, हम चलली। ना बेटी के समझा दिया, कोनो कर कुटुम आवे त हमरा से लड़ऽ लगै है। लोटा हाथ धो के हम फेन दऽ दै छी। नहीं नहीं वो तो छोड़ देबे रे, जो ना कथी जाऊ हम? होटले रे नाश्ता करा दे। नहीं जाओ हम कतो। ये होटल में नाश्ता करा दै छियै, बाते छोड़ दियौ अहाँ के। पहले चलू बेइज्जती ये। कऽ देली भरि मन, आब होटल में जाके नाश्ता करेबी ना? नहीं रहे खेबा के मन ककरो तऽ केला बजा लै छी। दूर हमर बाबू छलियै तते बर्दाश्त कलके, दोसरो मेहमान जे रहितियै तऽ भरि गाँव जाकऽ कते ढिंढोरा पिटतै। चुप, हमरे गलती नहीं, जाके सबके खाना गलती है, खराब अपना सबके सबके गलती गई दैया के। ओहू ला तोरा छाती फटी थो जे भात जियान भ गेल। के कनिका ध्यान दऽ दितियै तऽ इज्जत प्रतिष्ठा सब चीज जतऽ जतऽ समधि जतै कहतै कि नहि खैली नहि खैली, कोन पाप लागल जे ध्यान नहि देलियै।